काहे को निर्दोष के मारोगे, वो दोगे तुम मुर्गा को सजा। काहे को निर्दोष के मारोगे, तुम दोगे वो मुर्गा को सजा। काहे को निर्दोष के मारने पर तुले हो, हाँ? अरे जीने दो, उसका जीने का अधिकार है। जैसे तुम नया साल मनाते हो खुशी खुशी, ऐसा ही मुर्गा को मनाने दो नया साल खुशी खुशी, हाँ? अरे खस्सी मुर्गा के मारे में हो, अरे खस्सी मुर्गा के मारे में कोनो नहीं छै गुनाह। गलत बात। ए सैया सरवन जी, हरे करुण आई मना। हे सैया सरवन जी, करुण आई मना, करुण आई मना। हाय, सनक गए हैं, हाँ? सनक गए हैं। कथी हम सनक ऐसे काहे घोड़ा जका कूद रहे हैं? अरे हम गुस्सा के मारे कूद रहल छी। अरे गुस्सा- हम कते सपना देखली हम, देखो त हई हम टमाटर प्याज सब को काट के रखे छी। हमर घर वाला मर गेल त आई छी तो हम जा के हम मुर्गा बनाब, खस्सी बनाब, लेकिन लोग कनी त हम की बनाब, कोर करे छी। देखिए राम प्यारी मेरे जानू, देखिए जीव जंतु के हत्या नहीं करना चाहिए, पाप लिखता है। अरे पाप तो अहाँ के लिखत कि आई नया साल के दिन में हमरा उपास रखब, अहाँ के लिखत बड़का पाप। हम जे छाती पीट पीट के कनबै, हाय लागत, हाय हाय लागत अहाँ के। हो देवा, उठा लो हो देवा। अरे आप यार फरीक सुन लेगा, कहेगा नया साल के दिन में सैम बहू को जो है दोनों को लड़ाई हो रहा है। अब देखिए गोभी आ इसको जो फसला टमाटर दे के तरकारी बना लीजिए, हम हरगिज बना नहीं सकै छियै, उठा का फेंक देबी इम्हर, बुझलहुँ? तो आप नहीं बनाइएगा, नहीं बनेबै, बनेबै कखनो तो मुर्गा बनतै आ नहीं बनतै तऽ किछु नहीं बनतै। नहीं बनाइएगा, नहीं बनाइए, नहीं बनाइएगा। अरे नहीं तो नहीं। तो ठीक है, नहीं बनाइएगा, नहीं बनाइए। एक बार और पूछ लीजिए, कल नहीं बनाइएगा। मार उठा के कपार भांग दे। घर में नहीं बने एक दिन एनाहिते तामस पी देकर बड़ खराब है साला, झाई चढ़े है आ उठा के फेंक दे, बाल काट के फेंक देते ई जाकर। ऐसे नहीं खाना पीना में एकदम और है बर्तियार है, फेंक दे है कोनो चीज के, खेबो नहीं करे है 2 दिन 3 दिन। अरे डायलॉग है, एकरा जाकर की करिए फेंके, ऐसा नीक है कि एकरा कहीं न कहीं ठेकाना लगबऽ पड़तै। एना करै छी हम ससुराल जे जाइ छी, ओतऽ हमर सार रहै है तमिलनाडुमे लोहा कंपनी, आ हमर ससुर तऽ मरि गेलै, साउस अकेला सरहोजनी रहै, सरहोजनीए नाम जे छै। जाइ छी ओकरे कहबै बनाउ। हँ। ओते बैठ के खाइ। नहि नहि, पहिले ओ बुढ़बाके दे दियौ। बुढ़वा तऽ गंवारी है तऽ गंवारी के तऽ पहिले गंवारी ने सब, पहिले गंवारी है ना। गाँवमे नहि हेतै। तेकर बाद ने बाहर। एना रहतै, एना करै छी, जाइ छी गाँवेमे केकरो अङ्गनामे जाकऽ ई बनबै छी, ओकर सुगरवला सीन लऽ रहलै हन आ ओतऽसँ तोरा देखेबो, ओहिके बाद जाकऽ ओकरासँ मैच कऽ देबो। ओकर सीन पहिले लगतै तोहरके बाद, एहिके बाद तोरा एतऽसँ जाइ देखेबो, ककाके साथ मैच कऽ देबो, तब जाकऽ ओतऽ कभी सासुर जाइ छी, एना कऽ। हो देबा। हँ हँ, तऽ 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 दिया दिया फरी कते जोर एक्शन। याद फरीक सुन लेगा तो क्या बोलेगा? हम तो चाहे- नया साल के दिन में दोनों श्यामो झगड़ा लड़ाई कर रहा है, हो हल्ला कर रहा है, पूरा बेइज्जती होगा, बेइज्जती होगा। आज के दिन में चुप रहो ना तुम, चुप रहो ना। काहे इतना हल्ला करती हो तुम? हम हल्ला नहीं करब, हम शांत भऽ कऽ रहब। देखिए। पहिले बताओ, हाँ। खस्सी के मीट या मुर्गा लऽ कऽ अयबै कि नहीं अयबै? छी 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 छी। ये तो हम हरगिज नहीं आने वाले हैं हम। नहीं आने। नहीं। नहीं। नहीं आनेंगे। आपको बनाना है तो गोभी और टमाटर देके फर्स्ट क्लास एकदम तरकारी लाओ, तरकारी बना के लाओ, सादा भोजन, उच्च विचार, उच्च विचार। अब फोड़ देबो सारा धुआ हम तोहर कपार। बुझी बुझी। नहीं तो भाग जो हमरा सामने से। आई कोबी के नचा के एहन जगह ने फेंकबो नहीं कि घुर के नहीं एतो रे टोनकिया बा। आई पहिला दिन में, साल के पहिला दिन छै, कैला हमरा मुंह से गारि सुनै छै, कैला गारि सुनै छी? देखिए देखिए, गुस्सा पिता थूक दो आ जल्दी से हम जाओ जाओ, यही के बना दीजिए, बना दीजिए। देखिए वैसा ही हम भी, हम हैं साधु महात्मा हैं, कंठीधारी हैं, हैं? तो हम तो कुछ खाते नहीं।